नमस्कार, की हाल चाल? अहाँ सब नीक छी? हमहूँ नीक छी। देखियौ, हमरा पास कते तरबूज फड़ल छै। तऽ हमर बौआके तरबूज बहुत पसन्द छै, लेकिन ओकर जे बिया होइ छै ने, ओहिसँ ओ परेशान रहैया। तऽ हम ओकरा खाय लए दै छियै, मुँहमे आबि जाइ छै तऽ बहुत परेशान भऽ जाइ छै। तऽ हमरा पास एकटा आइडिया आयल जे एकर जूस बनाबी, लेकिन हमरा पास तऽ जूसरे नहि अइ, तब केना बनाउ? हमर जे मिक्सर छै, ओहिमे जूसर छै नहि। तऽ फेर हम दिमाग लगेलहुँ जे बिया हटा कऽ जूस बनाबऽके छै, तऽ हमरा पास एकटा ई छलनी भेटल। आब हम सोचलियै कि एहिसँ ट्राइ कऽ कऽ देखै छियै, अगर बनि गेलै तऽ ठीक, नहि बनलै तऽ कोनो बात नहि। तऽ चलू, अहूँसभ हमरा साथे लाइव देखियौ जे एहिसँ जूस बनि रहल छै या हमर पोपट होइए। ठीक छै, ओना तऽ मैथिलानीसभ बहुत जुगाड़ू छथिन। तऽ हैया हम एकर छिलका हटा लेलहुँ हेँ, जाहिसँ कि हमर काज कनि बेसी आसानी भऽ पाबै। आओर हम अहाँसभके रिजल्ट देखायब तऽ अहाँसभके हमर दिमागपर मे बहुत प्राउड फील हैत। अखन अहाँसभ देख लियौ जे एहिसँ जूस बनि रहल छै। आओर जे छै, आब हमरा पास आओर एकटा दिमाग आयल। रही होइए ने, ओनाही हमरा पास स्टीलके ई अछि। एहिसँ अगर मैश करियै एकरा तऽ आओर जल्दी जल्दी बनतै। नहि, देखियौ, मैश कऽ रहल छी आओर अहाँके बता नहि सकै छी। जहन अहाँ देखबै ने तऽ अहाँके लागत कि बाप रे, एते जुगाड़ू! आओर हमर जूस जे छै से निकलि रहल है। अहाँ सबके हम बैक कैमरा कऽ कऽ एखन देखाबै छी जे केना मस्त एकदम बिना जूसरके आओर एकदम बिना बियावला सबटा हटेने जूस कते नीकसँ बनि जाइ छै। आओर एकदम ई फ्रिजसँ निकालल छलै तऽ एखन ठण्डो छै आओर एकरा तुरन्त पियो सकै छी। देखियौ, हम देखाबै छी बैक कैमरासँ। करै छलियै एना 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 तऽ टाइम लागै छलै। तऽ हमरा लग ई मैसर भेटल। हम कहलहुँ एकर यूज करी आओर एहि मैसरसँ एना एना बस करऽके छै, जेना अपना सब रही चलाबै छी। आओर हम अहाँके उठा कऽ देखाबै छी हमर जूस। देखियौ, देखलियै? एकदम आरामसँ बनि रहल छै ने? आओर एकरा मैश मैश करैत करैत, मतलब हाथसँ अगर करी तऽ हाथोसँ, आओर करैत करैत हम एकर पूरा जूस निकालि लेबै आओर हमर पूरा जूस बनि कऽ रेडी भऽ जायत। हमर जूस बनि कऽ रेडी भऽ गेलै। देखियौ, अहाँ सब जरूर ट्राई कऽ कऽ बतायब, आसानीसँ बनै छै कि नहि। हमर तऽ आसानीसँ बनि गेल। आब हम जा रहल छी पीबऽके लेल। एकदम ठण्डा, फ्रेश फ्रेश। पीबू आओर हमरा कमेंटमे बतायब केहन लागल हमर आइडिया।